चलू आइ हम मखानसँ किछु अलग नाश्ता बनबै छी, खाइमे बढ़िआँ लागत। तऽ मखान एक बाटी लऽ लेलहुँ हँ। ओकरा हम बढ़िआँसँ बिना तेलके भूजि लै छी, अथी कुरकुरा होइ तक। हाथसँ तोड़िकऽ देखबै तऽ ई एकदमसँ क्रिस्पी भऽ गेल अछि। एकरा निकालि लेलहुँ हँ। निकालिकऽ आब कनि मूँगफली ओहिमे दऽ देलिए। मूँगफली चाही तऽ अहाँ नहिओ दऽ सकै छिए। ओहो निकालि लेलहुँ हँ। आब ओहिमे कनि घी या बटर, हम बटर देलिए, अहाँ घिओ दऽ सकै छिए। आर बटर जरलै नहि, ताहि दुआरे कनिके तेल दऽ देलिए। ओकरा मिक्स कऽ कऽ चाट मसाला दऽ देलिए, कनि हल्दी दऽ देलिए कलरके लेल। आ ई बिना तीखावला मिर्ची छिए, से हम डाललिए। आ नमक स्वाद अनुसार डालि देलिए। सबके मिक्स कऽ कऽ आब ओहिमे मखान डालि दै छिए। मखानके बढ़िआँसँ मसालामे मिक्स कऽ दै छिए जे पूरा मखान बढ़िआँसँ मिक्स भऽ जेतै, मसाला लागि जेतै। आब ओहिमे पूरा मखान मिक्स भऽ गेल। आब ओहिमे मूँगफली डालि देलिए। किछु छिलका हटा देलिए, किछु छिलका छोड़ि देलिए। अहाँ चाहब तऽ छोड़ि देबै छिलका। आब सबटा एकटा बाटीमे निकालि लै छी। निकालिकऽ एहिमे अथी मेही मेही काटल प्याज डालि देलिए, टमाटर डालि देलिए, खीरा डालि दै छिए आ सबके बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। आर एहिमे कनि धनिया पत्ता। खाइमे तऽ बहुत सुन्दर होइ छै। बच्चो खायत, बड़ोके सेहो दऽ सकै छियनि, सब खा सकै छियै। आब ओहिमे निम्बू कनि निचोड़ि दै छियै। निम्बू निचोड़ि कऽ आर एकरा हम अथी पहिने सेब भुजिया दऽ दै छियै। सेब भुजिया डालि कऽ, आ सेब भुजिया अहाँ अपना हिसाबसँ जतेक डाली, जतेक अहाँके पसन्द पड़य। आ एकरा मिक्स कऽ लै छी। अहाँके यदि इच्छा हुए तऽ हरा मिर्ची डालि सकै छी, आ यदि बच्चासभ खेतथि तऽ नहि डालू। एकरा मिक्स कऽ कऽ देखियौ, देखैमे कतेक सुन्दर लगै छै। तऽ हेल्दियो आ देखैयोमे सुन्दर, खाइयोमे। वीडियो नीक लागए तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank you.